भैया हो, हमरा दारू पिए के बहुते मन करे हो। तो दारू पिए के जे मन करी हो तो पैसो कौड़ी नहीं हो, कोनो नेता के भजियाबऽ पड़तो। चलो ना, होई के नेता अपना गांव के एगो। हाँ तो चल, आ सुन ना। कह ना। अभी नेता होती घरे? हाँ हो, अभी तो शाम भ गेलै होता अभी। हाँ तो चल नेताजी लग। चल। नेताजी प्रणाम यौ। की बात हिरो, नेताजी के तो आवाजो नहीं अबे है, बोक तो भगे ठंडो नहीं मार देलकी की? नेताजी प्रणाम यौ। कहलिए नेताजी नहीं सुनै छियै? ठंडी लागि गेलै नेताजी के हौ। ठंडी नहीं लागि गेलै, ई महात्मा गांधी के गर्मी है बाबू, फंड बेसी आयल नहीं देखली कते मगन में लिप रहल है। लगे हम कहलिए नेताजी नहीं सुनै छियै? तो की बात है तोरा सबके? कहलिए नेताजी बड़ जाड़ लगे यौ। तऽ चाय पीबा की? नहीं नहीं। तऽ कथी? दारू तारू के व्यवस्था नहीं बनाए।